हाथ धोबऽ के सही तरीका। बहुते किसिम के रोग फैलावे वाला कीटाणु सब अपना सबके हाथ में रहे है जे नहीं देखाई दे है। हाथ नहीं धो कऽ खाइ छी तब खाना पकाबैत काल आ आरो दोसर कोनो काम करैत काल संक्रमण होय के आ बीमारी होय के बहुते संभावना रहे है। ताहि दुआरे हाथ के सही तरीका से धोए के तरीका बुझनाइ बहुत जरूरी है। हाथ धोइत काल जरूरी पड़े वाला सामान सब: साफ पानी, साबुन। सबसे पहिले हाथ के साफ पानी से भिजाबऽ पड़े है। भीजल हाथ में नीमन से हाथ के सब तर साबुन लगाबऽ पड़े है। हाथ मैजैत काल नीक से फीज निकले तेना क हाथ के एहि 6 चरण से हाथ धोअ पड़े है। 1 हाथ के अगाडि, 2 हाथ के पछाडि, 3 औरी के बीच में अर्थात गफा में, 4 नेव सब के बीच में, 5 हाथ के कलाई के, 6 पानी से पखारू। एना क कमती में 20 से 25 सेकेंड तक हाथ के मैजा चाही। तेकर बाद औरी के ऊपरका भाग से ल क कलाई तक बहैत पानी में हाथ पखार चाही अर्थात धोइ चाही। एना का हाथ धोला के बाद में हाथ के बिना पोछले ओहिनाइते हाथ झाड़ क सुखाव चाही, एनाहिते क ठीक होय है। छोटकरी में एक बेर फेर से हाथ के साफ पानी से भिजाबऽ पड़े है। हाथ में नीक से साबुन लगाबऽ पड़े है। हाथ मैजैत काल हाथ के 6 चरण में हाथ के अगाडि, हाथ के पछाडि, औरी के बीच अर्थात गफा सब में, नेव सब में आ कलाई के मैजऽ पड़े है। कमती में 20 से 25 सेकेंड तक हाथ मैजऽ पड़े है। औरी के ऊपरका भाग से ल क कलाई तक पखारऽ पड़े है। ओहिनाहिते झाड़ क सुखाबऽ चाही।